आय बाप रे बा, बैठे छी तऽ उठैके पामर नहि रहैए आ उठै छी तऽ बैठैके अथी हिम्मत नहि करैत रहैए। चूना लगा कऽ यहाँ जे राखि दै छी। आ हे भगवान, आइ कोन पुरवारी लौतै? लाबेला तऽ लोबे करतै, लेकिन गड़बड़ी छै बहुत, टिकबे नहि करै छै। चलि रा बाबू। हाँ बाबूजी, अहाँके हाँ, गोर लागू न। आइ झल्ला सोयाबीन बत्ती भवा। सोयाबीन बत्ती बाबा हो यबरी दाबी आनियो खंदनगर। बाप रे बा। छनगर मनगर असनगर। बड़ी लंबा चौड़ा हाथ लगलो एहि बेर रौ। टेमगर परगर देखै छी केहन छ। अच्छा, आ कनि आब तऽ कनिए हेतै ने। जते आनै छलियै सब तोरा राजीनामा दए कऽ चलि जाइ छलै। हाँ। एबरी दाबी जे छै ने, हाँ, ई तोहर सेवा करता लगै छै ने, सेवा करै जकाँ। पुतहुए छै ने। हँ तऽ नहि, आब नहि टिकै छै तऽ पुतहु कहैके मन नहि होइत रहै छै कि, ताहि दुआरे पुछलियौ। नहि टिकतै, टिकबी ने। हाँ। हाँ हाँ, टिकतै टिकतै। आब अहाँके घर कोन छी? यह अपने घर छियै, पुराना जमाना के खानदानी घर छियै सब, हमरा सब यहाँ घर में हाँ। जन्मलियै। अहाँ कहै छलियै ने, ये मकान वाला घर छै, एसी लगल छै। अरे बाबा, सब ईटा छियै तऽ यहाँ। कथी कहलको? खांसी? कथी खांसी लेतै? एसी एसी। एसी। घर चलियौ ने तहन पता चलत। ठीक है, जाइ छी। जाओ ने। अरे अथी दिही न रौ, लोटा दिही न ओंघरो तू, तब जलते घर में। लोटा उंगले ना छै बाबू। हाँ। एने आबो। ये कनी ढाका खोल दिया नहीं ये। केवाड़ी खोल दी। र रुक जो। लिअ ताले, बैठे छी हम। बैठू। कथी? घर दुआरि देख कऽ, हरेक चीज देख कऽ एकोटा नहि रहै छलैया। हाँ हाँ। एकरो जे छै से हम बड़का बड़का सपना देख कऽ आनने छी। कहलियै 5-7 टा जहाजे उड़ै छै हमर। से कहली? हाँ, 5-7 बीघा खेत में ओहिना जनेरे बुनल छै। घर जे छै से मकान वाला घर भाड़ा में लगा देने छै। अपना जे रहै छै से कनि शानदार घर में रहै छै। कथी कहने छी? कथी कथी एसी थेसी कथी करै छलै? एसी मतलब गर्मी रहतै तऽ ठंडा, ठंडा रहतै तऽ गर्मी, से सब कहि के एकरा आनने छै। एकरा पर एक शब्द बजैके जरूरी नहि छै, बुझलह? र हम सब कुछ बुझि गेल, लेकिन रहतौ ने? हाँ, रहतै की। टिकाउ छै ने सामान? टिकाउए टा नहि छै, महग टिकाउ। अच्छा, बस वएह चाही। नहि, आइ काल्हिके सामान सब नहि टिकैत रहै छै, ताहि दुआरे पूछि लेलियौ बौआ। नहि, सामान ठीक छै। वएह टिक जाय, बस भऽ गेलै, हमरा कथी छै। आब जे छै ने बाबू, हाँ। हमरा आरके जे छै हाँ हाँ। बड़ी दूरसँ थाकि कऽ आयल छी। अच्छा, ठीक छै। आब जे छै से कनि रेस्ट करै छियै, तकर बाद जे छै तोरा नाश्ता तास्ता बना देबऽ। ठीक छै, ठीक छै, हम बैठे छी यहाँ से। ठीक की छै। हम यहाँ जे बैठियौ? आँय? एतऽ बैठियौ कि दलानमे? दलानमे बैठा, दलानमे। ठीके छै, हमहूँ कनि रेस्ट कऽ लै छी। हँ, जा दियौ। धोलियै। गपे सपे बहुते बात होइ छै ने। चलू यौ। ढोके ने खुलै छै हमर भूत। ए, खुलतै ने, घर खुलतै ने यौ। बाप रे, एने घर में लोग रहता है नहीं, एकटा हवा लागे छै नहीं कुछो। कहे कान न रहे, एसी छै, फल्ला छै, चिल्ला छै, घर में कोठी काठी की की की। ए, घर जे छुबै छै ओ भेलै झरना, आ चारू तरफ जे भूर भार देखै छियै ओ देखै एसी आबै छै, विभिन्न प्रकार के हवा। एसी से बेसी हवा हमरा घर में छै। अहाँके बाप देखने यऽ? अरे, बाप तलिक नहि जो। चुप। ना। बाप तलक नहि जाइ छियै। ओ तऽ छली तऽ कते बड़का बड़का सपना देखने छलियै, हमर घर में एसी छै, हमर घर में ई छै, हमर घर में ऊ छै। कोना प्लेन उड़ैया चारि चारिटा? तऽ आकाश में उड़ै छै, आंगने में उड़ै छै। तऽ कखन ये तऽ आकाश से उड़ि कऽ हमर बिल्डिंग वाला घर छै। सब टाका फल्लाँ भाड़ा घर पर छै। लगा देने छियै, पैसा लै छियै, बैठ कऽ खाइ छियै। तऽ एकटा घरमे चौकियो ने जुड़ैया, चौकियो या सुतैला। हम नहीं रहे वाला छियन घर में, हम जाइ छी अहाँ रहू। और खुद के। तोरे है ना सुनू नी ये। कथी सुनू ये? सुनू कथी? कथी सुनू? कते बात के कान न छै? ओए घर में जे छै ना सुतबै एक दिन तऽ मन है सुतिते रही। तऽ जाउ ने अहाँ सुतब, हमरा नहि दियन घर में रहल। कतऽ हम 5 महल 6 महल में, कतऽ ई एकटा फूस के घर में रहि के आबि के अरे रहि गेलहुँ। महल के बात नहीं छै यार, टहल के बात छै। अहाँ रहू, हम अहाँके तर में नहीं रहे वाला छी, बुझलियै? अहाँ रहू। हे सुनू ने ये। ये हमर पछाड़ी नहीं आबू, हम कहि देलहुँ अहाँके, अहाँ रहे कि अहाँ रहू, हमरा बुते नहीं आदियन घर में रहल। आ हल्ला करबे अखनी हमर कनिया भागल जाइ छै ने, देता पसाठ लगत ढाई। पसाठ अपने देते पसाठ, मुँहे तोड़ि देबो ओकरा। हम ये कहलियै हमरा ई छै उ छै, सब चीज छै, बुझलियै ना? अहाँ रहू। हाँ छोड़ू। हे हम नहीं रहम ने, कहि देलहुँ ना, बेसी नहीं बाजू, हमर चप्पलो छूटि गेल। तोरी खम के रहू आ खम के अपन बाबू हो, खम के बाबू के धकर लिअ। बाबू के रहत? हाँ हाँ सुनो ना। कथी? देखा तऽ अखनी भर खरे एले, घर गेले भूत ले गेले की की कही, हम नहीं रहबे घर में। नहीं रहते? हाँ। तऽ नहीं रहतू। तहु से नहीं रहतो। आ बुझने छी सब भाषा बुझनी छै, तू कथी नहि भेला, तोरा कथी कमी भऽ गेला से नहीं रहबह? बेटा से पूछल नहीं छै अपन, हमरा से के पूछै छियै? कथी भेलै रे कहै छै तोरे से पूछै लए? एकरा एसी चाही कहत, चारू भर तऽ घर में एसीए लगल छै, ई एसी नहि छै तऽ कथी छै? एसी नहि कहै छै बुझाइ। कहली अहाँके बाबू देखने एसी तऽ लागि गेल कोर में जाकऽ, पूछ तऽ बुढ़ा के देखने एसी कहियो? आ नहि देखने छी कहाँ ने। एसी के के पूछै छै? हाँ तऽ रहू, अहाँके घर से हम नमस्ते छाप लै छी, बुझलियै? रहू अहाँ अपन घर में, हम नहि रहै वाली छियै। ए सुने ना, हमर एके बेटा छै, बहुते संपत्ति जोड़ने छियै। तऽ बहुते संपत्ति छै तऽ दोसर से शादी करा देम, हम नहि रहै वाला छी। आबै से पहिले हमरा ई छै कार छै। आ दोसरो भागि जेतै तब? दोसरो न मतलब कहलियै से रह ना। ऐसे पहलो छल अहाँके? नहीं कते एसी लेबी तू बाबू? हाय तेरी बाजार जो ना तू एवरी दाबी एसी हमरा किन के अंदर ने गो जो गो। बाजार खसु अपन घर में अपन बाप जर के रह दो तोर घर में। ये या या कर कहीं न रुक, ए रुक जा बाबू। हाँ बेटा। कनिया सबटा जे छै सुपेरियर पकड़ा जाइ छै एहिठिना आबिते। बैठ। केन गेलियै की बात? एतऽ आबै एतऽ। सुन बौआ, नहि चारिम कनिया छलू कि पाँचम कनिया? ई पाँचम छलैया। पाँचम छलै। एगो ट्राई करबही कि हिम्मत है देलही आप? नहि ट्राई करै लए तऽ हम कतबे ट्राई करबै, क्या 10टा आओर आनि सकै छी। हँ आब ट्राई तू नहि कर, ट्राई तऽ करबै लेकिन तू छोड़ि दही आब, तू अब पुतहुआ नहि, अब तोहर मायके ट्राई करबै हम। मतलब अब हम ट्राई करला जाइ छी, तोरा लए टिकै नहि छौ, हम जे आनबै से जुग जुगान्तर टिकल रहतै चूना लगा के। चाही मतारि? चाही ने कोइ खाना बनबै लए। हँ तू घरमे रह, अब हम जाइ छी आ खोजि के लाबै छी चूना लगा कऽ, बुझलियै कि नहि? एते एते बाबू तोरा हिम्मत हम देखै छियौ। हिम्मत देखबही? हाँ चल हिम्मत तोरा देखा दै छौ चूना लगा के, तू यहाँ से बैठल रह। हाँ एते एते जाओ। हाँ कनिया तऽ 4 5टा चलिए गेलै, माय कहै छै देखै नया नहि केहन आबै छै तगड़ा, देखबै बाबूके हिम्मत। देखै छियै कनिया कते दूर एलै, इन केस अगर चलि एलै फुसला कऽ तऽ